कोना छियै? काम करै छलियै। कहू, कथी कहै छियै? ई भैंस कहिया लेलियै मोलियै? ई भाई हाँ? 10-15 दिन भए गेल। ई झरकि गेल यऽ। की कहब, बुढ़बा तऽ घूर कए दैया, ताहि दुआरे घूरे पर भैंस बढ़ि रहलै, ताहि दुआरे कनि झरकि गेलै छै। बड़ देखै छी भौजी लटकल यऽ। जा बजार खसुआ, कथी लटकल छै ये? देखू तऽ केहन छी हमे। अइ तऽ अहाँ देह दए कहै छी, सजमनि कहै छी बड़ लटकल ए यऽ। भगवान, ओहो हमरा सजमनि के तऽ नजर गुजर लगा देलकै। नमहर तऽ हेबे ने छै, एके बीत बीत के छै सबटा लटकल, नहि देखै छै? भौजी हे, सजमनि मे नजरो लगेलकै तऽ लगबऽ दियौ, आओर कथी लेकिन कहै छै? अहाँ मे जैसे नहि लगबै, अहिना हमरा नहि क्वालिटी के लगबऽ। ब्यूटीफुल जकाँ बनल तऽ रहै। हमरा की बुझा पड़ै छै, हमरा नजर लागल छै थोड़ी से। मगर ये की कहब, सजमनि मे एते जहाँ लत्ती चलैया ओकर की धरेलहुँ या नहि धरेलहुँ, सब दिन नजर लगा दै। पानि की नहि छोड़ैत रहैया तरसँ से? पानि की तऽ छोड़ैया, मगर एके बीत बीत है नमहर, नहि नमहर है नहि छोड़ैया। आ भौजी, एकटा चीज सुनैत रहै छियै जे छै से लोक दै छै जड़िमे सुइया दै छै तऽ खच खच जे छै से ओतऽ जे छै से अथी होइत रहै। सब कुछ दए के हारि गेलै, आब होय वाला नहि छै। नहि छै? नहि छै। प्रयास करियौ ने, हेबे आब करतै। सजमनि के विकासे होय वाला नहि छै। लत्ती तत्ती सब अथी भए गेलै, नहि देखै छै? आब दोसर खेपी रोपबै ने तब हेतै। कि बुझलियै? ठंडी मे अहाँके सजमनि नहि नीक लगैया, खमहरुआ पर मन जाइया? बाप रे बाप, गप मारै छै बड़ी दिन अथी से नहि। ठीके बात कहै छी अहाँके तऽ। लाज शरम नहि अहाँके? कहू तऽ। बढ़िया बात कहै छी तऽ अहाँके तऽ ओहिना होइ छै जे गलत सोच लए लै छी। तब कथी करै छै अहाँ? दूध कै डिब्बा लगैया भौजी भैंस? भाय? हाँ? भैंस लगै छै 5-6 डिब्बा लगै छै। छाली। छाली खियाब? हमरा दूध नहि नीक लगैत रहै छै। एक दिन एक डिब्बा दूधे दए देब। आइ दूध नहि लेबै। हेतै हेतै, अहाँके हम छालियो खियाब। सजमनि नजर लगल छै, नहि बढ़िया लगै छै। की कहब, एके रति रति घुंगड़िया आ गेल यऽ। एक दिना दूध पियै लए नहि छै। जा निर्लाज बजै खसरा करत, लाज शरम होइ छै? एहन एहन बात बजै छै, केना के बजै छै? भैंस के दूध कहै छी तऽ अहाँके तऽ केना ने केना माइंड मे लए लै छी। भैंस के दूध कहै छै? तऽ अहाँके कहै छी हम, ए तेरी। हम तऽ कुछ और सोचि लै छियै। लिअ लिअ, हम भाय एक दिना देब अहाँके, बुझलियै? हँ तऽ भौजी दिअ पड़तै। हँ, देब, एक डिब्बा दे देब, अहेँ तऽ खायब। एक डिब्बा दए देबही? हँ, एक आ डिब्बा। दुइए डिब्बा देबही तऽ की भाई? सब एक दिन अहीं लए चलि भेल ने, पूरे लए चलि जायब। हेतै। हेतै ने? लिअ गे। भौजी। कतऽ जाइ। जाइ छियै ने? जाइ छियै, चौक जाइ छियै भौजी। चौक जाइए? हँ। कथी लए जाइ छलियै? अहाँके भैया गेल यऽ ओन्ने, बुझलियै? कुछो चाही, चौक जेबै तब कहू ने, अहाँ लए नेने आयब कुछ। गप तऽ मार, एने सुनू ने कहै छी। कहू ने। बा कनखिए मारि के गप छै। एने सुनू ने, नहि छलखिन हमर दुल्हा। आ तैयो अड़ोसिया पड़ोसिया नहि होइ छै। अड़ोसिया लोक तऽ पड़ोसिया आइ कथी काल्हि करतै? दोसर सोच अहाँ है। जे जे कहबै ने, सब कुछ हम अहाँके देब, बुझलियै? सजमनिओ देब भाय, दूधो देब अहाँके खाइ लए, छालियो घियो सब खियाब अहाँके, बुझलियै? भौजी, लेकिन हमरा खूब मन बाप रे, चाहिए। ललका ललका टमाटर नहि है हमरा बाड़ीमे, बहुते फड़ल छै, कि ओहो देब अहाँके, सब दिन देब। फड़ै है? बाप रे, बहुते घौ देखी लेकिन लटकल भौजी छै। हे, टमाटर मे बड़ विटामिन रहै छै। वएह लाले लाल नहि रहि जाय, ओ देब अहाँके, बुझलियै? कोनो सब्जी। मगर एकटा चीज ने नहि भाय। कौन तऽ नहि ने? भैयाके नहि बुझऽ देब चौक पर। नहि, भैयाके तऽ हम कहियो आइ देख अहाँके भैयाके सुनू ने, देख। हमरा लग जाइ छियै ने तऽ चॉप या चटपटी नेने आयब कनि की। गड़बड़ तड़बड़ नहि है? नहि ये, अहाँके भैया कहै छलियै आनि देल, नहि आनि दै छलै। आब ओतबा दूरा लव धप छै तऽ केना कऽ जेबै? ताहि दुआरे अहाँके कहलहुँ। नहि तऽ वएह कोनो लव धप मे कोनो गड़बड़? नहि ये, कुछो नहि छै। देखै छी, चना चटपटी आर पाक बड़ कृपा भौजी। हे, नहि नहि आब की हेतै भौजी। बुझलियै? भैयाके नहि कहब। भैया के हम नहि नहि, ओ कहू? शंखा करत, बुझलियै? ले ले, चल चल। दियर भौजाइ मे कोनो रंग के गप होइ छै तऽ भौजी कहू तऽ अहाँ, लेकिन नहि कहैत भैया के। दिअ कुछो चल, एना सुनू ने, कहै छी लए कऽ जइयब ने, हमरा एतै से हल्ला करब, भैया नहि सुनना छै। कनि किछु हल्ला करब तऽ हम घर खोलि के आयब की। हेतै भौजी। हेतै, ले जाओ। ले जाइ छी बा भौजी। एहन देवर तऽ होना चाही। लिअ, जे कहै हेतै, ताहिमे राजिए रहै छै। बा